ओ पार्टनर की कहू यार, एते अमल लागि गेल हबे गांजा पिए के, आ एकटा फूटल कौड़ी नहीं जाई। एगो बात कहू? आय? अहाँ ल हबे ढौआ? कथी? ढौआ हबे अहाँ ल। कैला? कैला गांजा पियला। ए गांजा पियला? है ढौआ त नहीं है। हम बुझित रहलिए कि दुनू आदमी छी फकरनाथ गिरधारी, न छिपा न थारी। केना होती उपाय? उहे तो हमरो समझ में न अबियो दोस। आ आइडिया आ गेल लेकिन दिमाग में एगो। कथी आइडिया आ गेल? सामने भैंसी देख। वाली के देखै छी तऽ के दूध तोड़ी भैंसी के। तो हेबे करी वहाँ, आ भैंसी के बाजू में जे टाल लागल से न देखैया अहाँ के कथी के टाल है? ए देखलिए? धान के टाल दिया के धान के छै। टाल, धान के। ए तऽ अहाँ के मतलब गांजा पी के आ ओहि टाल पर सूती। देखी तो गांजा पिएला पहले ढौआ कहाँ से आती से बुद्धि हम लगब। एगो बोझा धान के उठाओ बुझलिए, आ चलो भैया बघारा में झाँट टूट के गोलिया लेब सबके। हाँ, 150 रुपया तो होते, एको गो पुड़िया तो होते। यौ एक पुड़िया तो चलि अयती दोस्त, आ ओहि मोटकी के जाय न दियौ कि ओकर भैंसियो लऽ जेबै आ ओकरो। कोनो बुद्धि लगाबे पड़त न तऽ अपने से न जाय। देखै छी ओकर भैंसियो बार बार घूमि के ओतने दूर में चरै छी, ओतने दूर में कहै छियै। आ देखियौ तो की केना तो डर लगिए दोस्त। धियो पुता सब कते कूदल है, देखी तऽ धान के केना छीट देने है। आ ई थ्रेसर वाला के बजर नहि खसि गेलै, लकवा नहि धए लेलकै यऽ। आँय, कहलकै से हम चलि अबै, अखनी तलिक नहि एलै। आब एतै, ओ आब एतै। सब दिन आइ काल्हि आइ काल्हि करि कऽ टाइम बढ़बै। हमर धान के पेड़ देतै तऽ बुझाइ छै हम एकरा धाने नहि देबै जमा। बुझाइ आइ नहि एतै, आब रहऽ दै छियै, एहने लागल रहतै। ई कथी करियै आब एकरा हम? कहुना छलै तऽ करि देबै दनी, आब छोड़ि दै छियै, जाइ छी ताले घरे आब। घासो नहि चौरी में आजकल घास ले छिछियाइ पड़े हमरा। एक पहर अइला घासो तऽ नहि भेल तभी से कथी करू? कनिया। हाँ दीदी। ए घास कटै छै? हाँ देखै छी बड़ी खाना छै, घास नहि भेल अभी तक, बोरा में छुछे बोरा रखने छी। तऽ अखनी तऽ रहबऽ ने? साँझ में जेबै दीदी। तऽ ये ने सुन ने कनिया, देखै छै ओ हमर धान के टाल जे छै ने, ओकरा देखैत रहियै, थ्रेसर वाला बदर खसुआ नहि एलै यऽ, तब केना करेबै दानी? तऽ छोड़ि देलियै, देखैत रहियै कनी। हाँ होते जाओ ने, हम देखै एंडे घास काटबै सुन, हम कतऽ जेबै काटे ला? होते होते तऽ हम फली लाबि के झाँपि देबै। हाँ जाओ। थ्रेसर वाला आजकल के रहबे करे करेला कतऽ से चलि गेलै यौ दोस्त, चलि गेलै। अभी ते गेलै वानी देखै छी चलि गेलै। कनी आरो गाड़ी जाउ। आरो गाड़ी उठू आ। तकबो करी दोस्त, हमरा डर न लगैए। तक छै, आब उ रोड धके जतै हमरा सीधा। डर लागी लगिए कि पकड़ती तऽ हमरा भागे नहीं हो, टांग टूटल, अहाँ बात नहीं बुझ छी। अगाड़िए अगाड़िए अहाँ ओहिए रहब, ठीक है? ओहिए जाउ नंगराइते नंगराइते। हम एगो बोझा उठबै छी चट आ फट पहुँचै छी हम ओहिए। हाँ चलू तऽ चलू। चलू ने। आयो दोस्त। आँय? एगो बोझा से मान के चलू 100 रुपया जे देतै तऽ एके पुड़िया में भऽ जेतै साँझ तक राति तक। के तऽ के विचार दू गो पुड़िया लाइ? विचार कथी की आनी। तऽ चलू ने। चलू। आउ ने, मदद करै छी हम अहाँके। चलल जा। गांजा के बेगर होय वाला है जीवन कट। देने रहिए झुमका जे कहल टूट गेल हम ताहि तब। जा जा जा। ए, रस्सा ला। रे सारे। देखै छी गर्दन में रोड़ि देबी एकर। रे सा। एहि पर केकर को बैठे के धान पड़े? बैठू नहीं तोरा बाबू के। सार केकर धान है? केकर धान? उठ कर भाग यहाँ। तोहर सार बाप धानो के। झाड़ि देतै एहिमे से। देखो देखो तो बम बम सब तोर धान झाड़ देलको। उल्टे सार अबै छै मुंह लगाबे। ए, तोर धान छौ। केकर धान है? गलती भऽ गेल। चल निकल यहाँ से, चल दूर दूर तक नजर नहीं है, भाग यहाँ से फेनु। ठीक है। देखै छी फेनु कर भाग दे। सार भाग लेकिन भाग चल गे। हे चल यहाँ से दूर दूर तक न फेरो उतर कहि दै छियौ। मारे। देखे दे सार कहाँ न कहाँ के देख लेती तो उड़ी बीड़ी लगा देती। अब ओकरे धान जे कहूँ रहती तब हौ। नहीं कोई नहीं आना तू जब देखली है करिकबी मौगी रहली है खड़ा भेल तो ओइ सार बकुला के धान कहाँ से आते? बुझ आने जाइ नी। छौ लेकिन नहीं बम भैया। हाँ। हम ई उठा लै छौ छोटका वाला। उ काई बान्हल उ पसिए धैल है। तो कोन उठैयो? हमरा टांग उठबे नहीं करिया। हो बाबा। अरे अब हमरा फूते नहीं होतो, नहीं पीबे हम गाजा, नहीं हम पीबे, नहीं पीबे। 10 किलो हेबो न करे। हम छी 10 किलो के, हम अपने छी 5 किलो के। से अब बात उठाबी न तऽ 10 है, किलो। 5 किलो के आदमी के देह में 50 किलो उठावे के ताकत रही। अब दोस्त उठाओ। उठा। उठा दै छी अहाँके, उठा तब दही तब अहाँ हमरा उठा देब। गांजा चीज ये हनी जे की अच्छा पेनी में हाथ लगा, पेनी में जूना खुल जाता। केकर पेनी में? अहाँ के बोझा के, बोझा के। बोझा के। हमरा देखी छी कैसे तामा तापा प्रेम से। हाँ आदमियो देखू दोस्त नहीं कोई उठान धरू लूना धो लेली हन। ठेका भेल। हाँ अब अहाँ उठाओ। अब हमरा उठाबे दो। जल्दी कर लो दोस्त। अब बाबा बाबा बम भैया ए दोस्त अब बोझा उठाने अच्छा छे ए बोझा उठाने एहि में छिपा गेलै। बाप रे सार धान के टूरा गिर गेल गर्दन में। उतार गेली कल क्यों उठाता बाहर? पहिने हम अहाँ के उठा दै छी। उठाओ आ तब हमरा उठा। तब हम अहाँ के उठा दे। उठा भरि चौरी घुमि गेला, घास नहि भेल हमरा, कथी करियै जाइ छी सब तरीवाल दीदी खेत में घास काटि लियै हम केनका। My my ई से तऽ धान उठबै किया ये हम तऽ नहि चिन्है छी। चोरबा से जान तऽ पिया लगे देख छी मुँह देखे में लगे है सब तरीवाल दीदी के हम हल्ला करेला। आ हमरा झाड़ू गड़बड़ा गेलै, गड़बड़ा गेलै। धराउ एक बेर, धराउ पने में से खोल लेना। आराम से आराम से आओ, पहले अहीं के उठा दी। इहे धरा दू हमरा। हाँ इहे इहे आए हेलै। हाँ भेलै। अब हमरा उठा दे। आओ एहि पर। नहीं उठात। हाँ नहीं उठात। अकेले केना उठते एते बके बोझा? ले चल। जय बजरंग बली। अरे बाप रे बाप, बाबा बाबा दस ये धान दोस्त हमरा पुते नहीं, हमर बाबू पुते नहीं उठा। हमरा से ना उठे छी साला को बोझा। की करब ओ दोस्त? हाँ ई बोझा ना उठत बुझली, ई धऽ दै छी। बड भारी बोझा है, मनी बेसी है। एकरा उठा के धरबाउ ऊपरे, दोसर बोझा चुनू कोनो। छोटका बोझा नहीं कोनो एहि पार देखे दू। यो तो नम्हरे है। लऽ लै छी दोस्त बरू एकेटा एकेटा से पी लेबै। सही बात कहलियै। एकेटा लऽ जाइ छी। आब एके गो ले चलै छी। ए उठाओ बड़के वाला उठाओ, देखो लो। चल त कोन पंघग पोता छियै बदर खसुआ कोइ फुटा लकबा वाला चोरबा नहि तन आ ये हम चुरकी पकड़ के नचा देबै हम। दोस्त यौ यौ आउ न महाराज, कथी करे लगलियै? बस बड निमन लगी खाय के, बड़ महंगा बुझाइ धान है। हाँ कतरनी है, कतरनी है। एके गो बोरा उठाओ बुझली। रुक रुक पर ई तऽ खुले ना। उठा लाओ ना, पकड़ ले छी। ना हो गेलै, चलू बढ़ू, चलू आओ, चल चल। आ बौआ आउ ना, अहूँ के उठा दै छी। रे रे बदल खसुआ कोइ फुटा। ए ए हम त हमरा धान कुटाबे ला कहे आयल। धान कुटाबे ला? हाँ। अपने थ्रेसर वाला छी? धरे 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 धान ना कुटाबै। ए अहाँ थ्रेसर वाला छी? हाँ हे थ्रेसर पर काम करै छी, वही ना चलिए। हाँ वही पर काम करै छी ना रे, ना रे बात है। कैलो मार छी, आइ कैलो मार छी सर कह देलिए। तो जब तू धान अथी करे वाला छै त तू एत थ्रेसर लऽ के आबिते ना। आइ न त कल बोझा ल जेबै तू ढो ढो। एगो चेक कराबे ला ले आइत रहलिए, सुइ गेल होते ना त तर तर कुटा जेती ओइमे। हां ए त बिना बिना हमरा से चेक करबे ल जेबै तू। हम नहीं, हम नहीं, हम नहीं चोरी कर छै। चोरी ना कैलिए हम, तब ना मारियो, ना मारियो, कल मारियो ना। चोरी ना कर, ना कथी कर छली? ए बाप के लगाल हां, बाप के लगाल हां। तो करो अब चोरी चोरी। आंटी टांग टूटल, टांग टूटल। चोरी कर ये सही में गोर में चोट लागि गेल एकरा। भौजी कथी भेला? केला मार छै? लगै छै धान चोरा के भगै छलै बोझा। नहीं चोरा के नहीं भगै के मतलब ई एकर धान नहीं है, हमर धान हबा। वो ये हम बैठल छले त सार सब हमरा मार के भगल। ई सार के चले ए सारे अब आना साले ई के चला हमर मारू ना, हमर धान सार, हमर धान के चल के चल। ए मजाक कर ले हम, मजाक करी सा, मजाक करी, मजाक कर ले। अरे साला जाने पहचाने महिमा अर्जुन भाग भाग अर्जुन अर्जुन भाग तू भक्ति का भाग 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 अरे अरे दीदी का धान के चुकन के चोरा या नंगरा नंगरा पकड़ा अब बाबा भैया जाओ नंगरा ओ बाबा भैया अरे बम आगे बम बम गांजा पिए खाती भाग चल चला के धान नहीं सर तो भाई गेल ये सार बाकी है अरे सर ये सर चोर के छुट कैसे के लगे हो तोरा और अगरबत्ती चप्पल सुना तभी हमरा मार के भाग ये दीदी छोड़ दो टांग टूट गेल बच्चा नहीं नहीं उ सार हमरा सिखा देने चल बन हमर धान एहन करनी रहतो तो दुनू टांग तोड़ देतु लो काट के ना बढ़िया से हमर रोहन लक्षण नहीं है, चोरी तोरी करे वाला लक्षण त मुहे से बता रहल हूँ, लक्षण के न पिया नहीं था चल रे सोनबा तारो मारत चप्पल कत गेले सार के चप्पल खोजे छोड़ दे ना चप्पल भुलाया चप्पल तभी हमरा मार के भगा देलक उ ने चले एगो उ सार के हम हमर धान हबा ई ओकर बाव के लगा छलैया गलतिया के उ तो हम कहली से यही सब तारी वाली दीदी खेत में घास काटे त हम देखली ओइला से तब दीदी के बोल कथी करिए ये बुआ है कोनो थ्रेसर वाला नहीं हम तो कहै छी अखनिये को तोर निकरा लैतिए दीदी हमार नैहरा में है थ्रेसर हमरा भाई ए के हाँ बुझलिए नहरो में हवा ए बंदियो पूरा है बिन देखलो पूरा है हम सब तरह से थ्रेसर के ने मंगवा देलक ये लबरा यहाँ एकले ना बोले छै हमरा भाई के थ्रेसर ए भाइयों के हवा आशा के नहीं हवा केहन बात चुप बजैये। तू ना तो हम बोला दे फोन करके कुतरा ले भाई चल तो चटे ऐते नहीं त हम फोन कर तभी फोन कर तभी ऐते हो तो ढेर फोन कर दे बोल हम आइ भर रात हमरा जागो पड़ते 12 बजे तक हम करा लै छियै ये सुनू ना कोई ट्रैक्टर पर कभी आ बहन के बैठा देलक छोटकी के पोट चल गिरा है जाओ ना भुला बहिन दे के भुला बैठा दे। कहियो नहीं सुधरा दे जाओ लू भौजी त हम जाइ छी मदद कर देब हां ठीक है हम कह देत मौ लू त दीदी हम जाइ छी कि साँझ भ गेलै होते गाय होते माल के जाओ बांधे के हम होते कतऽ जेबै हम तऽ एतै बैठबै